बड़ नीक जगह छै ने। आब सब दिन हम बुढ़वा से ओतहि मिलबै। काल्हि ओतऽ चलि गेल रही तऽ बहुते घसबनी सब देख ले गेल। अहीं पर अबै ने तऽ कोइ देखबो नहि करतै, कोइ कहीं देखबो नहि करै छै की, आ लगै छै जेनाकि डर से कोइ नहि आबै छै। आ हमरा सबके मिलैवला तऽ बड़ नीक जगह छै। देखिए कनि फोन कऽ कऽ कहै छलै कि हम अहाँसँ पहिले पहुँच जायब, आ नहि जानी कहाँ रहि जाइ छथिन कहाँ नहि। एते देख जे इंतजार करबै तऽ हमर माइयो सब की कहतै। हेलो, हाँ अहाँ कतऽ रहि गेलियै? हे भगवान, जल्दी आबू ने, कोई नहीं छै, कहीं आ जेतै कोई लकड़ी कुड़ी तोड़ऽ वाला, जरना उरना बीछऽ वाला, तब जल्दी आबू ने। हे हाँ, की करऽ लगलियै यहाँ? 5 मिनट 5 मिनट 10 मिनट करै छियै, कहाँ रहि गेलियै अहाँ? यौ अहाँ जे छियै ने बड रंग रसिया छी, बुझली? सामने में रहै छी तैयो अहाँ फोन से बात करते आबैत रहै छी। कनिए काम एते किया एना भऽ जाइ छी? हँ? तऽ देखियौ, अहीँके चीज ई लेना छै। बाप रे, पेड़ा के देखाउ अहाँके। ताहि दुआरे तऽ हम अहाँ पर फिदा छी, बुझलियै? चलू हमरा अपन हाथ दियौ ने। कता देलियै एकरा? बड़ नीक लागतै हमरा ने। आइयो अहाँके एतेक नीक केना पसन्द भऽ जाइया? अरे सोना के छै। वाह रे वाह। आ सुनू ने, हाँ। एकटा पायलो बना कऽ आनि दियौ। अहाँके गर्दन में तऽ देख कथु नहीं है, ओहू में सोना के। हाँ। हाँ। ई देखै छै जगह बड़ नीक है ने। हाँ, हाँ, हाँ। कतऽ छै बुढ़िया? भऽ गेल। आब कतेक सुन्दर लगै छी। ठीक है बच्चे। आ सुनू ने, अपना सब हाँ। यहीं पर आके बैठब की, कतौ नहि जायब एहिठाम तऽ कोइ बैसू। देखबो नहि करै छै। कतौ केओ नहि छै। हाँ, सब दिन के हैया, एहिठाम आउ। हैया, कऽ छी। बड अहाँ हमरा मानै छियै ने? हाँ, हम बड़। चल। आउ, आउ, बैसू। हम नीचा नहि बैठ, हम गोदी में बैठ। अच्छा, आउ, आउ। यो कोई देखते नहीं ना? किए देखते ये, एतऽ अपना दुनू गोटा छी, जंगल छै, पहाड़ छै। कहली हन कि एकटा काम करू ने। हाँ। अहाँ बियाह करू हमरा से। हम कऽ लेब ने। अहाँ बिना हम नहि रहि सकब, बुझली? अहाँके हमेशा की याद करैत रहै छी, जहाँ जाइ छी तहाँ हम अहीँके नाम लैत रहै छी। अरे हम अहाँके कऽ लेब ने अहाँके। तऽ कहिया करबै, कहिया करबै अहाँ? अहाँके कऽ लेब ने। अपना बुढ़ियाके घरमे कहि दै छियै जे हम एकटा खूब सुन्दर नवकी कनिया अनलहुँ हेँ। बुढ़िया से अहाँ बात केलियै? हँ, करबै। अगर बुढ़िया जे नहि राजी हैत तऽ? बुढ़िया नहि राजी हैत तऽ गर्दन पकड़ि कऽ घरसँ निकालि देब। हाँ, ओ तऽ ठीके हेतै की, आ दुनू के रहबै अच्छा से आराम से। हँ, एते सुन्दर कनिया रहतै, हम ककरो बुढ़ियाके रहऽ देबै? कहली हन कि मेला लागल है, बुझलियै ने? तऽ हमरा नहि लऽ जेबै मेला घुमबऽ लेल? हँ ये, अहाँके मेला लऽ जायब, अहाँके जे जे मोन हेतै। हमरा झूला पर बैठबै हम। अहाँके झूला पर बैसेबै। बड़का झूला जबै ऊपर नीचा ऊपर वाला तर ऊपर वाला। हाँ। ताहि पर बैठब, दुनू आदमी बैठब की। आ अहाँके ओहिमे जे सर्कस अबै छै से सर्कस देखायब। अहाँके थिएटर देखायब। सब कुछ देखबै ने? हँ, आ जे जे अहाँ खेबै। हाँ। अहाँ लए रसगुल्ला खुआ आनि देब। अब बुढ़िया से अहाँ नहि ने बोलै छियै? बुढ़ियाके आब जाइ छियै ने घरमे, बुढ़ियाके तऽ घरसँ भगा देबै ने। तऽ भगा किया नहि दै छी? कते दिन रहतै बुढ़िया अरे घरे? भगा देबै ने, आइए जाइ छी ने, आब भगा देबै। आब भऽ गेलै ने गप। आब अहाँके खूब सुन्दरसँ अपन कनिया बना कऽ राखब। हाँ। आ अपने दुनू गोटा जे अपना घरमे मौज करबै। ठीके कहै छै की। चलू ने, आ हमर माय बाप तऽ नहीं राजी होतै, भाग के कऽ लेबै यहाँ से बियाह की। हँ हँ। लोग की करतै की? भाय के करऽ के कोन छै? मंदिर में जेबै, करबै। एकटा टीका कऽ देबै आ अहाँके चुन्नी चढ़ा कऽ घर लऽ जेबै। भऽ गेलै, भऽ गेलै। ककरो देखबऽ के जरूरत आ छै? सुनू ने। हँ। बुढ़िया अगर जे रहत हाँ। तऽ सबटा काम बुढ़िया से करायब। हँ हँ, जो गोरा- खाना पीना कपड़ा उपड़ा सब ओकरे से करायब की। नौकरानी बना कऽ राखब अहाँ ओकरा आ अहाँके रानी बना कऽ राखब। हाँ। आ हम सब पूरा दिन पलंग पर अहाँके अपना बाँहि में लऽ कऽ एकदम एहिना हाँ, सुतल रहबै। सुतल तऽ रहबै। बुढ़िया के कहबै गोर दबा दे, खाना बना दे की। हँ, हँ, हँ। कते नीक लगै छै, ठीक है। आ कहै छी कि सब दिन के एहिठाम आबि की। हाँ, सब देखै छै दिन। कते नीक जगह छै, कोई बड्ड। देखबो नहि करै कतौ छै देखबो अपना नहि करै सबके। छै। अपने सब खूब से अपन हाँ। मजा करबै दुनू गोटा। हाँ, खूब आके मिलके एकदम मजा लऽ कऽ चलि जायब की। अहाँके ठोर कते सुन्दर है ये। के ई फुसुर फुसुर बजै छै? गो बा, ई तऽ हमर गाँवके बुढ़वा छियै। तब ई बुढ़वा सब दिना बुढ़िया जरे झगड़ा करैत रहै छै। ई तऽ ई छौड़ी जरे चक्कर चलै छै तऽ बुढ़वा कहीं बुढ़ियाके पसिन करे। रह बुढ़वा आइ तोरा। ई छौड़ी केहन छै निर्लज्जी? हँ, एकरा बुढ़वे देखलै एहन बुढ़वा, ई पाकल दाढ़ीवला बुढ़वा। रह बुढ़वा आइ तोरो दुनू टाके, आइ दुनू टाके देखी कथी कर जाइ छियै हम बुढ़ियाके बोला के लबै। आ कहली हन कि मेला आबै छै तऽ ओहिमे तऽ जेबे करबै, आ जे कहब हम से अहाँ खरीद देबै। हाँ, खरीद देबै। आ सुनू ने, एकटा बढ़िया वाला हमरा कपड़ा खरीद देब। हाँ, ये सबटा खरीद, मराउ ने कनी नीक जकाँ, मराउ ने आ कनी। कहलनि कि जे एकटा हमरा अथी आब कहियौ। आ कहलनि कि ई मोबाइल में नहीं नीक कैमरा है, नहि फोटो नीक आबै छै, तऽ बढ़िया वाला एगो हमरा मोबाइल खरीद। अहाँ लग खूब सुन्दर एकटा मोबाइल आनि देब अहाँ लए। खूब सुन्दर निकाह वाला मोबाइल आनि देब। कते नीक लगै छियै ये। आ बुझाइ छै जेना कि भरि राति भरि दिन अपना सबके एतै बीत जैतै। अहाँके हाथ सब कते सुन्दर कोमल कोमल अइ ये, बड़ नीक लगै छै। तहि लए ने कहै छी कि बियाह करू तऽ अहाँ आइ काल्हि आइ काल्हि करैत रहै हम छियै। कऽ लेबै ने बियाह, आब तऽ अहीं संगे करबै ने, अहींके लऽ जायब, आ अहाँके जादे कनिया दिन बना अहाँ कऽ राखब। हँ, एक सप्ताह के अंदर में नहि करबै तऽ हम अहाँ करबै ने, अहाँके जल्दीसँ करबै बियाह। अहाँ तऽ सब दिन एनते बाजैत रहै छी कि करबै करबै, जहिया अहाँ मिलल तहिया अहाँ खाली एतबे बोलैत रहै छियै। आ कहली, कहियो कहली कि काल्हि करबै परसू करबै, जमले छै तऽ करबै ने, करबै ने। अरे घर के माहौल बना देबै तखन ने जोगाड़ घर लगा के कऽ कथी करबै। माहौल बनेबै? अरे बुढ़िया अहाँके जे कहत से करबै? नहि, बुढ़िया मानते तऽ मानते, नहि तऽ बुढ़िया के घर से भगा देबै। भगा किया देबै? सबटा काम काज करेबै ओकरे से। तऽ चलू, जे अहाँके हाँ। इच्छा हेतै सएह करबै। आइ छोड़ि दै छी, 2-3 दिन में दुनू आदमी साथे चलि जेबै, डायरेक्टे घरे चलि हाँ, जेबै। पक्का करबै। देखबै केना भगा दै। पक्का करबै। तबे आउ ने, आउ ने। अहाँ एखन समय के खराब किया करै छी अपने सब? आउ। चलू, लेकिन हमरा डर लागैत रहै कि अहाँ करबै कि नहि करबै, से बुझलियै? करबै, करबै, करबै। आ कहलनि कि एकटा पायल बना देब की? आ पायल बना देब अहाँके, अहाँके गर्दन में हार खूब सुन्दर आनि देब अहाँके, बड़ नीक लगतै हार। आ देखियौ, हमरा लेल अहेँ ने सब कुछ छियै, तऽ अहेँके ने कहबै हमरा ई देब उ देब। हमर प्राण प्यारी छियै अहाँ, हमर जान छी। हमहूँ अहाँके बड्ड याद करैत रहै छियै, बुझली? कनियो जाइ छी सुतऽ तऽ अहाँके खाली हमर चेहरा आँखिमे अबैत रहैया। हमर रानी छी ने, हम अहाँ बगैर नहि रहबै आब। हाँ। हम अहीँके कनिया बनेबै, अहाँके रानी। तऽ अहाँके पबिते जे छै ने जिन्दगी बहुत स्वर्ग भऽ गेलै। तऽ के कही अहाँके छोड़ि कऽ जाइ लए? नहि ने हम तऽ छोड़बै। चाहै छी कि जल्दी से बियाह करू ताकि हम दुनू आदमी साथ में खूब कऽ रोमांस करी, बुझली ना? कऽ लेबै ये खुल्लम खुल्ला, तकर बाद रोमांस करबै घरमे खूब कऽ गहना गुड़िया देब। जते बाहर में मजा एतै ते घर में थोड़ा ही रहै छै की? तैं ने, आ खूब सुन्दर सुन्दर साड़ी पहिरा कऽ रानी बना कऽ अहाँके राखब। चलू, एहि ला तऽ हम अहाँ पर मरै छी। अहाँके जब भी जे कहै छी तभी हमरा अहाँ दऽ दै छै की पूरा कऽ दै छै। हाँ, हाँ। एहिसँ ज्यादा हमरा की चाही? कुछो नहि चाही। और अहाँके जे चीज चाही से चीज देब, खूब कऽ प्यार करब, खूब कऽ प्यार करब, हम अहाँके रानी बना कऽ राखब। गे माय। अरे, ई कहाँ से आबि गेलै? हे, गे माय गे, एकरा छोड़ ना हमरा, पकड़। हे, तू कतऽ से आबि गेलै? गे छोड़ गे। हे, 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 ई कहाँ से आबि गेलै? हे, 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 रुक ना महाराज, हे, रुक ना, हे, रुक ना, हे, सुनो ना पहले, पहले सुनो ना पहले, बात सुनो ना पहले, बात सुनो ना पहले, अरे बात सुनो ना पहले। अरे देखा, अब हमर हाथ उठ जेतै। बड़ा बात। कोनो गतर नहि गाती गतर भाग गेलो गई दैया के एकरा हम पूछे छियै, कथी ई दिमाग में लाज नहीं लगे हो? कथी के लाज हेतै? जाओ काका। हाँ। नहीं बुढ़ारी में रुक काम ना गई, करै रुक छी ना कनी अहाँ। हमरा। आइ तोहर बात नहि छौ एहिमे, एकरा कनि गप करे दही ना हमरा। हाँ, बेटी के उम्र छै तऽ की गोदी भऽ में गेलै? धक्का तू छले। हाँ, तऽ की करबै? काम समाज बिना बेशरम गेलै। आदमी। पहिले तू सोच ने, पहिले तू सोच ने, एलै है आक्रोश करैत। एखन केना आगि लागि गेल? एखन केना जुआरि उठि गेल? बुझलियै कि नहि? आँय, कथी है? एखन केना जुआरि उठि गेल? बेशरम कहीं के। बात सुनबिही? एहिमे तोहर गलती हो। कथी के गलती? आँय, कहता आइ हो काका, तोरा लाज शरम नहीं लगे छ? ई बुढ़ारी में ई ओहन छौड़ी पोसा जे बिहाल छ, घर में अच्छे छै बहु, आ तब गाम समाज के लोग की कहता? आइ तऽ घर में छै तऽ बहु तऽ कही ने ओकरा, तऽ बुढ़िया के लाज बता नहि ने। होइ है गे। हाँ, हाँ, बुझ। गाम समाज शरम नहि होइ है। तोरे में झुकता ने। है, तोरा सबके की कहिया? अब की? बुढ़िया बुझतै तखन ई बात। बुढ़िया के कहाँ बुझै छै बुझै? तब हाँ, बुढ़िया नहि बुझै है ने। नहीं नहीं, बेटा पुतोहु एते बड़का बड़का हो आ तोरा गाँव के कथी लोग की कहता? कहबर चाहिए? तऽ बेटा पुतोह अपन जिंदगी जीबै है, बेटा पुतोह के अपन कनिया है, हमरा लेल तऽ तू रहिए ने। हाँ? अच्छा घर में बहु रहता तो तोरा छोड़ी पोसा बिहाल के होबे। लूट गेली हम, बर्बाद भऽ गेली हम। छोड़ी का पैसा चुसै छला। है, तऽ घर में करता शादी। हाँ, तऽ घर में बहु जाइ छै चानन करै लए, पूजा करै लए। तऽ कथी करता बहु घर में? देखी न कनी, देखी न। हाँ, तऽ कथी ने? देखी न हाँ, कथी कथी ने? शरम होय कोनो आँखि में गई? है, वो ओकरा दुआरे नहि केहन किछु कहै बेलहा छियौ जाइ है बात कि जाने। ओकरा दुआरे नहि कहै छियौ। हाँ, नहि तऽ केहन कन जिंदगी जिए से न जाओ ओइ नदी में डूब। हम क्या नदी में डूबते तऽ हैया ई। हम कहब हाँ, कुकर्म करै हाँ, है। है, कुकर्म इएह करबै है, इएह मजबूर केलकै इएह हमरा कुकर्म करैके लेल। तब मुँह खोलबा तोरा लगमे नहि बजै छलहुँ हेँ। हँ, जखन लगमे घरमे रहै छियै। ये कनि हमरा लगमे आउ ये। हें, आब जायब, हम बूढ़ भेलहुँ, हमरा एतेटा बेटा भऽ गेल। लूटि गेली, बर्बाद भऽ गेली एकरा चलते। कथी बर्बाद भऽ गेलियै? केहन कपार में सटा गेली ये प्रभु। काका कैला अहाँ एना करै छियै? आब तू पूछै छह, तोरा एते कालसँ जवाब नहि दै छलियै, एते उम्र छोट है अहाँके, ताहि दुआरे। आब पूछै छी तऽ आब हम कहि दै छी। हाँ, बार बार कहै छी ई ने कि घरमे एते सुन्दर काकी है तखन किया बुढ़ारीमे मुँह मारे है, कहै छियै ने। हाँ, तऽ काकीके बुझाउ ने। काकी आ काका जे कहैया से कथी लागी नहि करै छी अहाँ? तब तऽ अहाँ काका एना करै छै ने। बौआ, हम नहि बुझलियै कि एना कहिए लेते। ले छोड़ि दियौ, आब ओ बात भूलि जाइयौ। चलू घरेमे सब गोरा बैठ के बात करै छियै। चलू, आब नहि करब एना। आब तऽ नहि ने घरमे एना करबै। हँ, जखन बजायब तऽ लगमे एबै ने? हँ हँ, प्यार मोहब्बत देबै ने? तहन हम कथी लए ककरो दिस मुँह मारबै? चलू। एक बार फिर से घूम के आंख मारिए।